जिंदगी की तलाश में हम मौत के कितना पास आ गए। अरे बाप रे बा, बाप रे बाबू, हमर सही बरिस से ऊपर जिए, हमर बाबू उन्नति प्रगति करे, हमर बाबू के खानदान के जय, हमर बाबू के जय। जाओ, अहाँ हमर दुख बुझि गेली। मौत के कितने पास आ गए। जिंदगी की तलाश में हम मौत। ऐ, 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 सारे, ऐ। सार सब साले, हम भिखारी नहीं है। नोच के भागेगा साले, कनपट्टा लाल कर देंगे। मौत के कितने पास आ गए। ए सार सब रे, ओए, या ना सार, एक बाप के बेटा छता भगे चकला रे सार। साले, हम ऐसा वैसा भिखारी है? साले, आग के जला के राख कर देंगे साला। हम खानदानी भिखारी नहीं है। पुश्ता पुश्ता तक केस ठोक देंगे। दिमाग खराब कर देला। भगले कैला वो करा दे छियो सार, कपड़ा बर्बाद कर दिया। ठंडा लग रहा है, पर खचर है, भागना पड़ेगा। हाथ भरिया गेल तोर पुट्टा, खाली कमाई पर ध्यान देने रही, कोनो बात नहीं। कनिया। हाँ भाईजी। पूरा बाजारे उठा के लऽ आयल छा। हाँ। कनी विशेष नहि भऽ गेल? की विशेष भऽ गेल? ई तरकारी नौ नौ रंग के तरुआ बनते, दू सुप्पा दुनू प्राणी में। ए, दू सुप्पा तरुआ बनतो नहि नसमा नहि तो। काल्हि जूर शीतल न है। ए, जुड़ शीतल के लागी लऽ जाइ छौ ने? हाँ, एते तऽ तरकारी तरकारी बनाबे ला लऽ जेबी से तरुआ बनेबे। आ पबनी के दिन में एगो घिनौनी बुढ़िया जे हमरा घर के, तेकरा जे नहीं देबे तो घिना तऽ देतै। ए, तऽ बहुते छौ, एखुन कऽ के दऽ दे ने हमरा। एखुन गो एके ने हिनका दऽ दियै, हमरा अपने घटि जाय। है, कत्ता सा घटि जेतै? है, एक तऽ देह दशा नहि छौ खाय वाला है, आ उ ओते सा तोरा नहि पुरतौ, दऽ दे ने हमरा। ए भैया, केना बोले छथिन? देह दशा न है तकर मतलब कथी? खैबो पीबो नहीं करू? नहीं खाए तारो लटि जाय। ये खैबे करबा तऽ दूध दही खा, ई तरुआ धगरुआ खाइ छा हैं? ऐसे तू केना मोटेबा? हे भैया, हमरा लगे आब दूध दही कोनो अनूप ना है। आ 5 लीटर 10 लीटर दही दूध खा सकै छियै, ओते कमैनी हमरा घर वाला के एक घंटा के है। हैं? छौड़ा कोनो कामो नहि करे छौ, एक एक घंटा में ओते ओते रुपया कमाइ छौ। दूर, कथी में पड़ गेली? हमर घर वाला कहने व्यापार व्यापार के बारे में नहीं तोरा कही, भारी लागल हमरा, बात में उलझा देलक। एक एक घंटा में ओते पैसा? अच्छा, कोनो बात नहीं, हमरा एक महीना में कने डमरू भैया, हम पैसा दऽ देबो, कतौ से लब हमरा कदिया। आरो चीज ला कहते लू ना, 200 रुपया मांस खाओगा होटल में। आज सतुआ नहीं तो सतुआ नहीं आन देलक, मिठ्ठा नहीं आन देलक। दुनू मौगी में से कोई नहीं, दुनू छौरा में से नहीं आन देलक। से मतारी के सतुआ लागी मन लागल है। आइ नहीं सतुआ खाए, सब दिन मन लगले रह जाए। से सतुआ दिन सतुआ नहीं खैली, नहीं खैली। ककरा कहबै हम? देखी। कोयला पटपटाइ छौ बैठ के? सतुआ ले ला। सतुआ नहीं ले लियो, तरकारी ले लियो। नहीं देखाइयो, काल्हि तरुआ बनावे हमरे घरे खाए पड़त, कहि देलियो खनते। आगे आज सतुआ नहीं तो सतुआ देबे नहीं, आ काल के ऑर्डर दै छै। ए तऽ कहाँ बजलियो कबर माइये से सतुआ आनि देब? आगे भैटाही, आज सतुआ नहीं तो सतुआ नहीं जानते जाए, सतुआ बुढ़िया कहता है। ओते हम ध्यान नहीं कैलियै, हम चलि गेलहुँ ओने बाजार। हाँ गे, हमरा पर कैला ध्यान रहतौ? अपना पर ध्यान कर। से एते एते खाइ छै। धरू तरकारी, लो 100 रुपया आ ले सतुआ। आब हमरा कर करो तऽ सुनऽ के आदत ना हब। कतऽ बिकाइ छै सतुआ? हमरा मूड़ी पर बिकाइ है। कतऽ हम मूड़ी पर सतुआ? हे भगवान, मूड़ी पर सतुआ रहै आइ। तू ही कला मूड़ी पर। कहलिए पीत से मूड़ी पर है तऽ मूड़िए पर रहतै सतुआ। नहीं, हाँ तऽ देखा, हम जाइ छियो की ना पितैहा नहीं हमरा पर। कैला हम पिता पैसा देलिए, जाओ न होय कीन ले। सभे के? हाँ, सभे के। आ मिठाई में हो जाता है? चीनी से नहीं घोटाइया? नहीं। चीनी है घर में? चीनी से बढ़िया हम आब नूने रहत, हम नूने जोरे मिला के ला कर ग, हम जाइ छी। हाँ तो जाओ जाओ, पैसा दे लिया। अब ऐसे किच किच नहीं करू पबनियो दिन को। पैसा के अब हमरा कोनो कमी है जो पैसा के ताना मारत कोई? सर कर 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 बाहो बाहो सर, अपना खेत में हमरा तरकारी हेबे करे, तब हम जाओ बाजार में तरकारी किन, दूगो तरुआ के लागी चोरी वाला के नहीं कोई नहीं भंटा दे, एक नंबर भंटा है। टमाटर के 4 गो तेर लेते, भंटा के 2 गो तेर लेते, तो एहिमे तो भऽ जेतै 10 गो मिरचाई के तेर लेते। कोनो कम तरकारी अपने बाड़ी में। कथी भेलौ? बाजार नहीं जाइबा? गे, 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 आराम से आयल तऽ चुहकि दिहे, थाल में चुहकि दिहे। अबै छी, नहीं डूबि जेबै एतबे पानि में। जाउ ने बाजार पर तरकारी लाबऽ। है तरकार बाजार पर केना हम तरकारी लाबऽ? देखी तऽ तरकारी के बाजार तऽ हमरा यही जे है। कन्हा भंटा के तरुआ नहीं खाइ छी। ये सार के बेटी कान्हा है, तोर बाप कान्हा हो लेकिन भंटा कान्हा नहीं देखी। तोरा बाप कान्हा हो भंटो कान्हा हो, तोरा बाड़ी में का बुझला कि नहीं? पबनी दिन का हमरा कर कर नहीं बजा से कह देलियो। परवर भंटा कोबी अथी बोरी सब टमाटर सब लके आउ के बाजार से। हे जेना जेना सुक्तिपुर वाली करे तेना तेना हानि करू से कह दै छी। अपना बाड़ी में जे है ओकरे तरुआ बनाओ। ये कथी अपना बाड़ी में? गेस अपना बाड़ी में देखी त भंटा है, टमाटर है, 4 गो टमाटर तेर लेते, 10 गो मिरचाई के तेर लेते। टमाटर के तरुआ होय है? तो बाप जिंदगी में कहियो खैले छै तरुआ कि ना? ए टमाटर के तरुआ खेबे त कोनो रोग नहीं लगतो। रखो फुट्टा टमाटर के तरुआ खाई, मिरचाई के खाई, उ बुझ सकै छी भंटा के खाई, टमाटर के कथा देखली या? तू हल्ला बाप जिंदगी में तू हल्ला नहीं कर, एही एही में का तरकारी के तरुआ हम बनतै। नहीं खाइबे, बनबे नहीं करते तरुआ। सुट्टीपुर वाली एक ढकिया तरकारी लेके हम नहीं लाए। अरे जो ओकरे से मांग के खइए, जो ये मांग के खइए जो। मांगा जाइ छी ओकरा से बड़ मुँह चिकन, हमहूँ छोड़ दिए जाइ छी भनसा भात नहीं करबे हमहूँ कुछो। आ देख पबनी दिन का हर हर खटखट नहीं कर से कह दै छियो हम। हां बाजार से तरकारी लेबै आउ। सार सकते गेली उजरे उजरे तोड़ लै छी, बढ़िया वाला है। सार मंदिर पर रहै छली तऽ 5-10 दैते दैते झोली भरि जाइ छला। आ 100 रुपया ओ बबुआ देलकै ये से है। हमरा बुझाइ सब पबनी में व्यस्त है। ओना ई व्यापार जते चलक चाही ओते नहीं चललै। 100 रुपया बोहनी भेलै से है। ओहो आइ तऽ पबनी ही नहीं, सब तरुआ भगरुआ खाए में व्यस्त है। खेत तेत आदमी त आदमी के जुड़ाबऽ में कथी करू, एना करी छी आइ छुट्टिए मारि लै छी। जेना विद्यार्थी सब शनि शनि के छुट्टी मारै है रेस्ट करला, तेहने आइ हमहूँ रेस्टे जाय दै छी। आ जहिया जहिया पबनी होतै तहिया तहिया हमरा रेस्टे मारऽ पड़तै। एते बात हम बुझि गेलियै। नहीं मिलतै कोई, घर से निकलबे नहीं करी तऽ देतै के? एहिसँ बढ़िआँ घरे जाइ छी। सुट्टीपुर वाली हमर 10 रंग के तरुआ होतै तरने जाइ छी, पैबै आराम से सुतबै। रोबा के रहलै या? हमरा देखते मास्टर भाग गेलै। ई की है देखियो सर बैंक जी का कुड़ी है, चोर है कि के है? कोई पबनी दिन में कौन चोर रहतै? दूर सार कोई रहो, हमरा जाइ छी खेत के जुड़ाबा। 4 गो प्याज जे उखाड़ि लै छी आ कचरी कऽ लै छी, लेकिन कचरी मटरी केना के खबै? तरुआ भगरुआ खाइके दिनमे केना के खाली कचरिए खा लेबै? छुछ प्याज जे है के मर्दाबा के कहै छै बाजार जाय लागी कोइ फुटा के लाबऽ लागी तीमन तरकारी, तऽ देहमे आगि लागल। बोलू अपने बाड़ीमे तऽ है कन्हा कोदरा भंटा जाइ छी हम खाय लागी। दीदी यै कैला ओते बजै छी? भाईजी तरकारी सब नहि लेलक? नहि लेलक तऽ अहाँके कथी होइया? तऽ पूछि लेलियै तऽ कोन बड़का बात कहि देलियै? पूछि के देहमे आगि लगबै छी, पूछै नहि छी। दीदी हे पबनी सन के दिन में आगि नहीं लगावे ना देह में। नहीं लेलक भाजी तरकारी तऽ की भल? एहिमे से मारे तरकारी लेने छी, ललू ना लू ना, कोबी लेब आ कि भंटा लेब, जे पसंद है से ललू ना। अखन तऽ दऽ देतै आ काल्हि पूरा गाँवमे छिटतै। बोलू हम तऽ देलियै चटकी दीदी के, हमरा कोनो चीज नहि दै है, उहे सुनै लागी। ये कैला होना बजै छी दीदी? हम कैला गाँव गाँव छिटब? ए हमरा तऽ सिलिया के नहि कह, तोहर बानी छौ सकते छिटक के। दूर जकर दिन खराब है तेकर, हम अपन दिन केला खराब कर पबनी सन के दिन में। हमर घरवाला आबै थो त अपने हाली हाली चिरै छी। तऽ कैला हमरा पूछला ग? नहि पूछब, नहि बाजू ओते। दिन खराब।